ये रौद उगि गेलै, अहाँ कथी कुल्हा घर न छियै? हमरा बहुत जोर से जाड़ होइए। जहिया से अहाँके पेट में बच्चा रहल तहिया से अहाँ बड़ भगलिया भए गेलियै। अहाँ की जान गेलो मरद जात, एक बार बच्चा जन्मा के तऽ देखू। एहि मौगीसँ के सकत मरद कहूँ बच्चा जन्मेलकै यऽ। लिअ मालिको घर पर जनाइ छै, कनि सुपारी दिअ। जाउ ने अहाँ, अहाँके कोनो पकड़ने छियै? कनि सुपारी दिअ। संगमे सुपारी नहि छै। आ ई खूट में जे सुपारी बनलियै से ये एना कथी ले झूठ फूस बाजै छी? एना झूठ फूस नहि बाजू, नहि तऽ बच्चा पर बुरा असर पड़त। ई खूट कथी ले नुकेलियै आ मुँह कथी ले झाँपने छी? मालिक के घर जाय ला देर नहीं है। मुँह कथी ले झाँपने छियै? मुँह खोल के बाजू ने, दाँत कोनो नीचा गिर जात से। छोड़ो ना साड़ी। आरो ई तऽ कुल्हा के माटि छी, मुँह मे खेने छियै? देखू मुँह खोलू ने, मुँह खोलू ने। ई मलिकबा हमरा कतौ के नहि छोड़लकै, कोन बनबा नुक से बियाह कए देलकै, ई तऽ माटियो खाइ छै। जे हमरा बन मानुस कहते ने ओकर मुँहे खोचार लेबो। फेर बाजै छी, दियौ दियौ झापड़। हैं जब माटिये खाइ छी तऽ कोन लाजब भात दालि तरकारी खाइ छी? माटिये खेबी तऽ नहि हेतौ? हम कुछो खाइए तोरा से की? देखी ने, देखी ने, उल्टे चोर कोतवाल के डांटे तब तऽ मन होइए कि दी ओतबार उठा ले। भिड़ी तऽ भिड़ी तऽ एक बार तोरा जे जे मन हेतौ सैसा करबी। एहि संसार भरिमे तोरे तऽ पेटमे बच्चा छौ। हैं तोरा बज्जर खसतो, तोरा जन्मल बेटा बाप नहीं कहतो। एकरे टा मन कहियो अचार चोरा के खेतै, कहियो सुखै खेतै, कहियो माटि चोरा के खेतै, आ तैयो जोर से बाजैत रहै छै केना। चोर लेखन रे गुलशन माँ, कथी ले मारली कनिया का रे? से मालकन अहीं पुछियो ने कथी ले मारलियै एकरा। कह तऽ मारलकै केहन कानै छै। आय रे तोरा डर नहि होइ छौ करथिन रे? कह तऽ एहन अवस्था में कनिया के मारै छै? आय रे तोरा एको रति डर नहि भेलौ कनिया के मारैत? कह तऽ एहन अवस्था में जे मारै छै, हाय हाय, तोरा मन में एको रति दया नाम के चीज नहि छौ? हाँ से अहीं पुछियो ने मलकन कथी ले मारलियै एकरा। ले कनिया चुप हो, चुप हो। तू ही कह तऽ की भेलै? सबटा कुल्हा के माटि खा गेल। गे माय गे माय गे बजर, लोगो सुनते की कहते? आय है केना के माटि खाइ छ? एको रति मन में कुछो होइ छ कि नहि? एकर जब बस चलते तऽ संसार खा जेतै। जे खेलह से खेलह, आइ दिन से आन से सन चीज नहि खैह, न तन बच्चा पर असर पड़तह, बीमार पड़बह तऽ डॉक्टर पुअन पर सुइया भोगतह। ले उठ जाओ मुँह धोए आब। आइ रो गुलटन माँ, अखनी ओकर अवस्था मारे वाला छै, ओकरा जे तू समझा बुझा के कहबी तऽ उ बात नहि बुझतै। अहाँ नहि बुझबै मलकन, जा ई मौगी के बच्चा हेतै ता ई मौगी हमरा नाच लगा के राखि देतै। हमरा तऽ आब मन होइया एकरा नैहरा दे आबी आब। फेर एहन बात बजबी ने तऽ हमरा से बुरा कोई नहि हेतै। एहन अवस्था में लग में राखऽ पड़ै छै, ओकर खान पीन के ध्यान राखऽ पड़ै छै। नैहरा के नाम नहि लेब, नैहरा में जाके की देतै खाय लए, नहि देतै, कथी हेतै नहि हेतै से तू देखै लए जेबही नैहरा में? आँय से अपने लए राख, अपने नीक से करि कऽ दिअ खेतै पीतै, बुझली? मालिक तऽ ओकर नौकर बनाइए देलकै, आब अहूँ आब ओकर नौकर बनाइए दिअ हमरा।